बाप रे, देखै छियै एकटा मैडम आबि रहल छै, बड़ी एकदम हिसाब बारीमे छै बनि छानि कऽ। अच्छा मारै छै झटहा। हम तऽ भिखारीके तऽ एकटा ढोंग बनल छै, भिखारीके तऽ सरदारे छियै हम। हमरा कोनो चीजके कमी यऽ मुँहेटा सँ, घरमे तऽ कुछो नहि छै। देखै छियै केना की भाँज छै। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, भगवान के नाम पे दे दे बाबा। ये मैया, भीख मांगै छियै? नहि लगैया सकल सूरत से? एहिमे एको रुपया नहि यऽ तै। अखनी बहनी नहि भेलै की, ताहि दुआरे अखनी शुभ शुभ के निकलले छी। ए, बोनी कर दी। कुछ न कुछ दए के जाओ। लिअ। सुनू ने मैडम जी, सुनू ने, सुनू। हँ, की कहै छियै? मैया, मैया। हँ, लिअ, ई 50 एहिमे छै यहाँ वाला, ई लए लिअ। जँ कनि पासके दोकानमे एकटा रोसलांग भुटका नेने आयब आ कनि चखना नेने आयब। भिखारी आय, हम अहाँके नौकर छी? हम ने नहि आयब। नौकर नहि, रिक्वेस्ट करै छी अहाँके, अपना घरसँ नहि ने कहै छी हम, दै छी रिक्वेस्ट नहि, पैसा। रिक्वेस्ट कहै छी। हम बात वएह भेलै, हमरा सबके कलर मच्छर भिखारी की कहब। ल जन जन कनि एकटा नहि, हम नेने आयब। जेबै। पकड़ू ने पैसा, पकड़ू ने, कनि नेने आयब चखना। हम नहीं नेने। जाब लाबै, लिअ अहाँ अपन पैसा। लाज भिखारी तऽ बड़ा स्टैंडर्ड छै, भीख मांगे छै। पकड़ू ई पैसा, पकड़ू। रुसलान आ फुसलान हमरा नहीं था छै। रो रो मैडम जी, एक मिनट, एक मिनट गे मैडम। माय सब, गे माय सब, ई तऽ हमरो से बड़का मोबाइल पकड़ने छै। कोन बड़का भिखारी छियै? हाँ, हेलो। ए, छोट मोट काम में हमरा तू क्या कहै छी? हैं? अरे, बड़का काम में जितना अटूट काम रहे छै तहिना हमरा बोला ओ नहि आबै वाला छै। अमर पाली नहि एतै हमरा पार्टी में रे। की करै छी तोर के रे? तोर के तऽ मन के जो निकालि दी। अरे, हीरोइन छै तऽ जब ओकर डायरेक्टर हमरा नीचा मे बैठे वाला आदमी छै रे, हम ऊपर मे बैठे छियै, किया नहि एतै? फकटियो काम नहि होइ छौ काल ये तऽ छोड़, ओकर टेंशन तू ले नहि ले। हम डायरेक्टर ले फोन कए के ओकरा मिला लेबै। ले राख, अखनी भरखर बहुनी भए रहल छै, डिस्टर्ब नहि ई कर। तऽ बड़का बड़का हीरो हीरोइन के नाम। अच्छा मैडम, अखनी कतऽ रहियै? अहाँ ओ कथी कहलियै, रुसला ने की की? हाँ, सुन लिअ, एगो रुसलांग ले लेब आ कनि चखना ले लेब आ 2 गो अंडा के कनि बढ़िया। हे, हम अहाँके नौकर नहि छी। पकड़ू ई पैसा, पकड़ू, अहाँ जाउ, अपने लए ला। हम जाइ छी शुभ शुभ काम मे, अशुभ अशुभ बात नहि बात। जाउ ने, धर्म हैत अहाँके, धर्म हैत। भूखल के प्यासल के खिबै पीबै छै, ओकरा धर्म होइ छै। हाँ, चलू ने तऽ हम अपन घर मे खुआ देब। हम अहाँके पैसा लाबि कऽ रुसला ना दारू आबे तारू हम नहि लाबे जायब। ई लिअ ने। की कहै कहतै छी हम? हम ई लिअ ने, कहै छी, कहै छी, आ 2 गो अंडा के फ्राई करबा लेब। यहाँ जे खेबै से यहाँ अपनो खेला। गे बुझलियै? मैं गे मैं, हमरे हम नहि खाइ छियै ककरो पैसा देल, हमरा अपने भगवान बहुते देनी। बुझलियै, यहाँ के बहुत देना छै, लेकिन हम यहाँ एक ओतनो उपकार नहि कए सकै छियै। 50 रुपया अहाँ बीचमे अपने दे जो दियौ। ले ला। हमे जेबै अपना से तऽ की कहतै दोकानदार? ए, भिखारी कहीं रुसनांग भुटका पीलकै। हाँ तऽ केना? कनि हमहूँ इज्जत तऽ पकड़। सएह सोचै छियै, भिखारी। यहाँ ने सोचै छियै, यहाँ जेबै तऽ यहाँ मैडम छियै पूरा तऽ एकदम। हमरा नहि कहतै से ई की करतै रुसलैन आ फुसलैन? कहबै हमरा घर परिवार में पिए छै कोई व्यक्ति पिए? सब बुझै छै, कोई नहि पियै छै हमर घरमे। अरे, हमरा खातिर झूठ नहि बजि सकै छै, छोट मोट झूठ नहि बजि सकै छियै। रहो मैडम जी, मैडम, एक मिनट। हे मैग में कते फोन आबै छै, एते तऽ बड़का बड़का ऑफिसरो के फोन नहि आबै छै। हाँ, हेलो। अरे, तू बड डिस्टर्ब करै छी, बुझली ना? तोरा ये 15,000 रुपया महीना दै छौ तलब, तोरा नहि संतुष्टि छौ, तोहर 15,000 परिवार रुपया कहै महीना छौ दै छै। तऽ ले, 20,000 भेलो, बुझली? तू काम बढ़िया से कर। के आयल छौ पैसा मांगे ले? 25 लाख रुपया मांगे छौ? 25। अरे, तऽ 25 लाख खातिर तू कागज पत्तर करबी तब पैसा देबी रे? बोलो से हमरो कैरियर बिगाड़ै छी रे। राम खेलन के ओते पावर छै रे औसलै के? लगानी लगबै छै तऽ केना औसलतै? छै क्षमता हमरा बे धड़क दए दे। अरे, 25 लाख नहि, 50 लाख मांगे छौ, दए दे। बुझि पड़ै छै आबि गेलै लाइनमे। नहि, हम जे ताकै छलियै सएह भेलै। बेहोश भए गेलै सुनिए कऽ। हमर झटहा से के बचि सकतै? सपरि गेलै, झटका लागि गेलै, बेहोश भए गेलै। एकरा कतऽ हम टांगने जेबै? एहिठिना ओंघरा दै छै आ पानिके कनि छींटा धए दै। सुनिए कऽ भए गेलै ई दशा। हम तऽ की छियै आ नहि छियै से तऽ भगवान जानै छै। कतऽ जाइ छलै, की करै छलै, नहि करै छलै, फँसि गेलै, मरि जेतै, बाध लागि जेतै हमरा। ओहो सुरता नहि यऽ कतऽ छियै। कते दूर से लादने एलियै, थाकि गेलियै, घामे पसीने लहालोट छी। ओ तऽ हम लोग के धर्मे कर्मे कते करै छियै या एतऽ राम खेलन छियै, भिखारी करोड़पति भिखारी। हँ हँ, है छै ना करोड़पति भिखारी। हँ। हँ, तऽ ओतऽ रहियै तखनी हम ना बिसरैयो। यहाँ तऽ सुनलियै गप जेना करै छलियै ओ गप, तऽ हमरा की छोट मोट आदमी छियै हम। कपार हमर घुरते यऽ अखनी। कपार यहाँके चक्कर देबे करत। नामे छै करोड़पति भिखारी, तऽ कोनो साधारण भिखारी छियै? सोचे ना करोड़पति छै ना। अरे तऽ ई भी कोनो हमर सब दिन का काम नहि छै। कभी काल कभी काल, महीना मे 2 महीना मे कहियो काल टहल जाइ छी। की करियै ई सरला पसला घरमे? एकरे संगे चलि जेबै तऽ सुखो रहतै। कहै छियै एक बेर। कहलहुँ की कहू ने हे, 10 20 टा स्टाफे खटै छै, सबके 15,000 20,000 महीना देने छी। कहलहुँ की कए टन कएटा मारुति छै। अपना संग लगा लिअ ने। वएह एकटा बात, एते कम देखियौ तऽ कोन दुनिया संसार गरीमा पैतवाल, हम गरीब गुरबा के करै छियै, मनुष्य छियै हम। लए चलू ने तऽ। मुकेश अंबानी नहि यऽ? हूँ। भारत के मशहूर धनिक। हँ। टाटा बिरला। हँ। ए ओकरा से जान पहचान छै, ओकरा से कारोबार में पार्टनर, 50 50 के पार्टनर छी। चलू ने तऽ। कोनो चीज के कमी छै हमरा? बुझि गेलियै आब अहाँ। बुझि गेलियै यहाँ वएह गप कहलियै तऽ देखियौ, यहाँ कहि देलियै ठीक छै, यहाँ संगे हम चलि जेबै तऽ ठीके छै, चलू। यहाँके हम नाराज नहि करब। हे, ककरो दुल दिल दुखा कऽ हम नहि, ककरो मन भए जाइ छै तऽ सएह हम कए दै ओते छी। नीक छै आ ऊ एकटा छुतरबा। ओते मान पान के करत? ई तऽ हमर छियै, नहि बुझलियै, खानदानिये छियै हमर। ई तऽ एकटा ढोंग छी रुपैआ, बुझलियै? सब करे यहाँ खानदान में ई? हमरो के बढ़ुआ भए गेल छै। यानी कि 10टा 20टा स्टाफ जे खटै छै ने, ओ सब अपन सिस्टम सिस्टम में बांटल छै। अपना कभी काल कभी काल चेक करऽ पड़तै ने, कोन साइड में कते व्यापार होइ छै, कते केना होइ छै, तऽ एही रूप में ने जाय पड़तै। हँ हँ। एहि रूप में मात्र स्टाफ सबके चेक करै छियै, के बढ़िआँ से काम करै छी। भिखो मांगे के तरीका होइ छै, कोन तरीका से तू मांगे छी। ककरो जे 20,000 महीना के देबै, ओ हमरा 30,000 50,000 कमा के देतै तब ने 20,000 देबै। हँ। तऽ उएह चेकिंग में निकलल छलियै, ए, तही चलू। टाइम में अहाँ पकड़ा मालिके गेलियै। छियै ने? मालिक, मेन मालिक। बिना मारुति से नीचा में हम टांगो न रोपै छी। आब करबै की? अखनी तऽ सोह में निकलल छियै तऽ करऽ पड़तै ने। अखनी हम राजा राजपुर जकाँ करबै से हेतै? चल चलू, कोनो बात नहि छै, चल राखबै। हे, भारत के एहन यह बनल छै है भाई। क्या का ठीका के रहे? बाप रे, अहाँके ओते सोर्स पर भी यऽ? अरे बाप, अपन ठीका लए के आमदनी लए के करोड़ के करोड़ आ तब दोसर के जिम्मा दए देलियै। बाप रे, ओते कारोबार यऽ ने? कारोबार में तऽ नंबर वन में छै, बिजनेसमैन में। ए, हर शहर हर मार्केट में। कते गाड़ी तऽ सड़ि गेलै। कते गाड़ी तऽ एक दार चढ़ै छै तऽ दोहरा के ओहि पर टांग नहि दै छियै। ए, गणेश। एक दार जे मारुति पर हम चढ़ि लै छियै, दोहरा के नहि चढ़ै छियै। चलू ने। चलू। बढ़िया से यहाँ के राखब। यहाँ बड़ी भागशाली रहे, बड़ी तकदीर वाली रही, हमरा संग में लागि गेल। हमर रूप देख के लोग नहि गछलक, कहले हे कलर मच्छर छियै, की छै एकरा। हम तऽ सुनिए के कहै छलहुँ। हाँ ना, यहाँ पारखी छियै, यहाँ तपस्या केने रहियै। चलू ने, यहाँ के पूरा खुश राखू। यहाँ छै हमर, यहाँ घर द्वार छै हमर। यहाँ तऽ हमर ई छै दोसर दोसर दियाद के जे हमरा से बेसी पहुँच छै। हमर मन बढ़ि ए, गेलै अहाँ ने। कैसे नीक घर यऽ, चलू। बहुत सुंदर, बहुत सुंदर। हमरा घर में तऽ मिलबे ने करतै ककरो। ई अहाँके बियाह सबके छै? हाँ। ने? बियाह सबके छियै, पड़ोसिया सबके। एहि ने यऽ अंगनोमे हमरा कनिया नहि ने रहए, ताहि दुआरे ओहिना रहै छै। या ने नहि कोनो बात, ओ सब वएह सब दिया सब खेलकै पिलकै, कनि झोर झार रहै तऽ हमहूँ खा कऽ बाहर आयल रहियै। कोन भीतर? या ई घर भेल हमर। गे माय, गे माय, गे माय। एतऽ यौ ने, एतऽ एतऽ यौ ने, एतऽ फाइन के यौ। ई अहाँ घर छी? हँ हाँ। यौ ने, यौ ने, देखै छियै, ई घर अपन छी। एहिमे तऽ गाछी ताछी जनमल यऽ। गाछी जनमल छै। पुरना धनिक छियै हम, कोनो चीज के कमी छै? पुरना धनी केकरे कहै छै? अरे तोरी में बहुत धनिक रहियै हम। कतऽ? अखनी ने समस्या भए गेल छै हमरा। अखनी समस्या भए गेल यऽ? छै ने, अखनी कनिये मनिये समस्या छै। पुरना धनिक छलियै। तखनी 25,000 50,000 लोक के दै छलियै। 25 50 लाख हम नहि ताकै छलियै ओहि टाइम में, लेकिन हँ। ए, उ सपना अखनी बड़बड़ाबै छलियै? पहिले बाँटै छलियै हो बाप, कते गर्मी। हमर दिया सब देखै छियै जगहे पर रहि गेलै, हम ही ने गड़बड़ा गेलियै। हमर दिने खराब छलै। भन भनाइ छियै। देखियौ ने, घर में जाके देखियौ ने, घर बढ़िया छै। अपना से ओकरा वसारू पसारू, साफ सुथरा करू। गे माय, गे माय, तो से ताकै छी तऽ गाछी नजर आबै छै। अयो हाँ। छतो ने पिटल या अरे तोरी में छत नहि पिटल छै तऽ की बात करै छियै केबाड़ छै ने देखै छियै ने केबाड़ केबाड़ देखै छियै ने हाँ। छत के कोन बात छै छत पड़ते तऽ के के बारे तर में रहबा 3 साल से पानि पड़ै छै। ड्राम के तर में बैठ के देखै छियै कोन में ड्राम छै, एहि तर में बैठल रहै छियै हम। गे माय, हमरा ई दिन नहि हेतौ देखल। कहलू की, यहाँ चलि एलियै तऽ छतो भए जेतै। नहि टेंशन लिअ ने, एते लोक के भेबे ने केलै, हमरा की हेतै? आधा घंटा मे और रहबै तऽ पागल भए जेबै। यहाँ है आराम से हम जाइ छियै, मांगि चांगि के लाबै यहाँ से, खाना बनायब, एहिठिना रहो, हम आबै छी। एने टोल पर सुनू से। ने, ताबे तऽ रुकू, हम आबै छी। ओन बाहरो देखना कथी कथी छै। बाहर देख लिअ के तऽ अपने बाड़ी रहे पहिलुकवा, अखनी ने बेच लेलियै। जमीन कोनो कमी नहि रहे। अखनीके बात तू हमर मुँह हाल साल में बिक गेलै तऽ ओहिमे इएह कोन काम गलती छै? करब। हम घर परिवार के छोड़ि के आब एतऽ तऽ हमरा खाय बिना मरि जायब हम। सुनू ने। हाँ। एहि बाड़ी देने जेबै, ओकरा टाट ताट में नहि भिड़बै। पहिलुकवा हमरे रहे, हाल साल में बेच देलियै, कनी समस्या सब भए जगह जमीन बेच लेने छियै। आर अखनियो लाल पुर्जा छै हमरा, पुरना लाल पुर्जा 5 बीघा के। तब भीख मंगा छी कि आ डी छै 10 कट्ठा के, लेकिन अखनी अपना नाम लिअ, लिअ, हम आबै छी। अपना नाम पर अखनी नहि रहलै कुछो, सब बिक गेलै। है इएह टा घर छै। यह देख सुनि कऽ ककरो में भिड़बै नहि। बाप रे बाप, बेचारी के केना वहाँ जे फंसा के लाभ दिए। आब न बुझते है, अपन घर छोड़ के अनकर घर आबै के तरीका। चारिये दिना भीख मांगि मांगि गेलै तऽ बड़ा खिचड़ा चोर यऽ, जखनी खेतै अर्रे अर्रे ने खसतै। कोइ कांची या कोइ मंसूर या कोइ कतरनी, कोइ चननचूर, सब जरे सरीन। आ ककरो खेलहा पिलहा हेतै, तीमन तरकारी से सब उठा कऽ लाबै कहबै, खो मिठास। हमरो तऽ टेंशन नहि रहत। भोरमे कमतीमे खिचड़ियो बना कऽ देतै, खा कऽ चलि जेबै।